पप्पा। हाँ। 100 रुपया दैतियै कनी। कैले? ठंडा लगै छै कनी। ठंडा लगै छौ? हाँ। ठंडा लगै छै तऽ की? आइ कनी टांग तांग खाय के मोन कर रहल छै। टांग तांग खाय के मोन करै छौ? मुर्गा के। मुर्गा के नहि रे, हमरा सब घर में नहि बनै छै। अरे घर में नहीं, बाहर रोड पर बैस के खा लेबै। बाहर रोड पर बैस के खा लेबी? हाँ, होटल से बना ले लेबै। होटल से बना लेबी? हाँ। हमे बात तो अरे मम्मी नहीं बुझतै, कनी अहूँ खा लेब। हम खाइ छी सब चीज। अच्छा, अहाँ नहीं खाइ छी, हम खा, अच्छा हम खा लेबै। हमरो धर्म भ्रष्ट कर तू तो। हाँ? अच्छा हम खेबै। हाँ, तऽ की? दियौ ने पैसा। पाइ नहि हमरा पास। अरे दियौ ने, केना कहियो के मांगै छी, कहियो नहि दैत रहै छी अहाँ। अखन मोबाइल पर देखलियै हन। हाँ। एना बड़का बीमारी चलल हन। ई मोबाइल पर ओनाही किछो एडिट कऽ के डालि दै छै, कोनो बीमारी नहि एलैया एखन। कनी खेबै तऽ थोड़े बीमारी भऽ जेतै। कनी जहरो खा ले ने। आ जहर केना खा लेबै? कनी जहर खेबै तऽ मरिए जेबै पा। हाँ। 200 रुपया दियौ ने। कैला? कनी ठंडा गेल ने। हाँ तऽ की? कनी मुर्गा खाय के मन करै छै। अरे ओ सब नहि खाइ छै हमरा की ने। अरे कनी खेबै, कनी से कहियो खेबै तऽ किछु नहि होइ छै। मुर्गा अंडा में बीमारी निकल रहे, ई सब नहीं खो। ए, कनी एते खेबै तऽ कथी बीमारी? एगो पीस खेला से बीमारी थोड़े होइ छै। हम सब नहीं खाइ छी सब चीज। आधे किलो लेबै, 21 रुपया दियौ ने। नहीं, केना दऽ दियौ? अरे कनी खा लेबै। मैं मार तो घर पर नहीं बनेबै, बाहरे बना के खा लेबै। मैं मार को सबसे के बच्चे तो अरे बाहर हमरो बाहर या से ने बच्चे। अरे